एहन सुंदर ने कोनो धाम यो भैया। एहन सुंदर ने कोनो धाम यो भैया। सबसँ पावन एहि धरती पर मिथिला धाम यो भैया। सबसँ पावन एहि धरती पर। सब गोटाके प्रणाम। हम मनोहर झा अहाँ सबके मिथिलांचल क्लासेज पर स्वागत करै छी। और जेनाकि अहाँ सबके बतेने रहौं कि क्लास 9th और 10th का सी बी एस ई के क्लास सेहो चालू हेतै, से चालू करै लए हम आयल छी। और 9th के अभी मैथमेटिक्स हम पढ़ायब और 9th के मैथमेटिक्स अभी हम पढ़ायब और फिजिक्स सेहो चालू भऽ चुकल छै। दुनू वीडियो अहाँके शायद चैनल पर मिल गेल हैत, अहाँ सर्च कऽ लेब, मिल जायत। और 9th में जे अपना सब पहिले बात करब हम कनिटा अहाँ सबसँ, देखियौ मिला जुला कऽ अगर बात करी तऽ बहुत बच्चा एहन हैब कि बहुत चैप्टर पढ़ि लेने हैब 9th के एखन तक अहाँ सब, ठीक हमरा जहाँ तक लागैए जरूर पढ़ि लेने हैब, किएकि जेना होइ होम ट्यूशनसँ पढ़ू, मित्रसँ पूछि कऽ पढ़ू, दोस्तसँ पूछि, किएकि एते अहाँ सब नहि अथी हैब जे इग्नोर केने हेबै। हँ पढ़ि लेलियै, चलू ठीक छै। आओर हमरो पता छै जे कोन कोन चैप्टर अहाँ समझलियै नीकसँ, कोन कोन चैप्टर नहि समझलियै नीकसँ, कोन कोन चैप्टर कोन सवाल अहाँसँ नीकसँ बनलै आ कोन नीकसँ नहि बनलै। हम 70% बच्चाके ई हाल जानै छी। हैं अहाँ सोचैत हेबै केना जानै छियै, झूठ बाजै छै। अरे झूठ नहि बाजै छियै, हमहूँ विद्यार्थी रहल छियै ने, तैँ हम जानै छियै जे कते चीज केना भऽ सकै छै आ केना केलियै। ओहोमे एहिबेर तऽ एखन तऽ बाते किछु आओर छै। तऽ एहि सब समस्याके दूर करैके लेल हम एकदम प्यारसँ एकदम बेसिकसँ अहाँके पढ़ेबै। आओर हम फिलहाल पहिला चैप्टरसँ अहाँके नहि शुरू करब, हम अहाँके शुरू करब ज्योमेट्री पोर्शन, यानी ज्योमेट्री पोर्शन जे छै ओ अहाँके हम शुरू करब सी बी एस ई वलाके लेल। आओर ज्योमेट्री पोर्शन अहाँके पता यऽ कि कनि अहाँ सबके टेढ़ी खीर बुझाइत हैत, जेना अहाँके ट्रायंगल पढ़ैमे दिक्कत भेल हैत आओर कारण मतलब थ्योरम देख कऽ अहाँके परेशानी बढ़ि जाइत हैत। ओ परेशानी दूर के करतै? मनोहर झा, मिथिलांचल क्लासेज, मैथिली भाषामे प्यारसँ गारंटी दै छी हम करबै। ताहि दुआरे हम आओर सब चैप्टरके पीछाँ छोड़ैत ज्योमेट्री पर पहिला चालू करै लए केलहुँ, पहल चालू केलहुँ, ज्योमेट्रीसँ पहिले शुरू करब। आओर ज्योमेट्रीमे जे शुरू करब अपना सबके रहतै लाइन आओर एंगल पहिला चैप्टर रहतै। आओर जे भी बच्चाके हम पहिले कहै छी, जे भी बच्चा मतलब पढ़ि लेने छी ज्योमेट्री, ओकरा समझमे आबि गेल तऽ बहुत नीक बात छै, अहाँ रिविजन कऽ सकै छी हमरा सङ्गे पढ़िकऽ। आओर कनि हमर तरीका देखबै कनि अलग हेतै, जे अहाँके बिसरैके लिए मना करत, अहाँ चाहिके भी नहि बिसरि पेबै, ओ हम अहाँके डिलीवर करब। आओर दोसर जे भी बच्चाके ज्योमेट्रीसँ बहुत डर लागैए ओकरोसँ अहाँ चालू करू हमरा सङ्गे, देखियौ सब डर समाप्त भए जायत। आओर स्पेशली जते भी बच्चा ई हैब जकरा मैथेसँ डर लागैए ओ जरूर मैथ मैथिलीमे पढ़ू, फिजिक्स मैथिलीमे पढ़ू। अहाँके मिथिलांचल क्लासेज अवेलेबल करा रहल यऽ विदाउट एनी कॉस्ट, बिना कॉस्ट और एकदम परसिस्टेंटली कंटिन्यूटीके साथ अहाँके वीडियो मिलैत रहतै। और अहाँ अगर प्रोत्साहित करबै, प्रोत्साहित अहाँके इएह हेतै कि अहाँ अपना मित्रसँ शेयर करियौ जते कऽ सकै छियै। अगर चैनल सब्सक्राइब नहि केने छियै तऽ सब्सक्राइब करियौ और जते व्यू बढ़बा सकै छियै बढ़ाइयौ। और अपन अहाँ मेहनत और अहाँ अपन मेहनतके साथ पढ़ाइ करियौ तऽ देखियौ आउटपुट एबे टा करतै। अगर अपना दुनू आदमी लागि जेबै, हम पढ़बैमे लागि जेबै, अहाँ पढ़ैमे लागि जेबै, तऽ केओ नहि रोकि सकै छै नीक रिजल्ट आबैसँ, नीक ज्ञान पाबैसँ। तऽ चलू जे अपना सबके जे पहिला चैप्टर रहतै ओ चैप्टर रहतै लाइन एंड एंगल्स। आओर अहाँके पता यऽ कि हम अहाँके एन सी आर टी से पढ़ायब line and angles. Line and angles अगर N C R T book अहाँ निकालबै, जेनाकि हमरा पास छै, तऽ एन सी आर टी बुक्समे चैप्टर नंबर 6 छै। तऽ चैप्टर नंबर 6 मे आइ अपना सब लाइन एंगलके ज्यादा कुछ नहि, बस कनि बेसिकसँ शुरू करबै कि लाइन की होइ छै, एंगल की होइ छै, ओकरा मे बतबैके कोशिश करबै। अहाँके हम एकदम जीरोसँ समझेबै हीरो तक। अहिना लाइन एंड एंगल, ताहिके बाद ट्रायंगल, ताहिके बाद क्वाड्रिलेटरल्स, ताहिके बाद एरिया ऑफ पॉलीगॉन, जते भी चीज छै ओ अहाँके हम नीकसँ पढ़ेबै। चलू अगर हम बात करिए लाइन एंड एंगलके तऽ ओहिसँ पहिले हम अहाँके एगो पॉइंट बतबै लए चाहब, पॉइंटे बतबै लए चाहब। आइरो तोरी कहाँ की कहि रहल छी समझेमे नहि आबैत हैत अहाँके। हम पॉइंट बतबै लए चाहब जे पॉइंट की कहै छै, यानी बिन्दु ककरा कहै छै, यानी पॉइंट की होइ छै। पॉइंटके डिफिनीशन पहिले समझनाइ जरूरी छै, तऽ अहाँ लाइनके डिफिनीशन समझि सकै छियै हमरा समझसँ, किएकि पॉइंटेसँ लाइन बनै छै। तऽ सबसँ पहिले पॉइंट की होइ छै ई जानू। पॉइंट एगो एहन फिगर छै या एगो एहन चीज छियै जकरा पास कोनो डायमेंशन नहि होइ छै, ना लेंथ होइ छै, ना ब्रेथ होइ छै, ना हाइट होइ छै। यानी अहाँ अगर पॉइंटके डिफिनेशन केओ पूछत, केओ पूछत what is point, तऽ अहाँ की कहबै? Point has no length no dam sorry no length no breadth no height. एकर मतलब अगर एक शॉर्ट लाइनमे कहबै, पॉइंट हैज नो डायमेंशन। जकरा पास डायमेंशन नहि छै ओ पॉइंट कहलेतै। बस it has only a location. एकरा पास एगो स्थिति होइ छै, सिर्फ लोकेशन होइ छै। एकरा पास की होइ छै? न लेंथ होइ छै, न ब्रेथ होइ छै, न हाइट होइ छै। अगर एते हम लाइनके बात करियै तऽ लाइन बनै छै पॉइंटसँ। पॉइंटके जब अहाँ सटा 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 कऽ लिखबै एना कए कऽ, तऽ ई बनि जाइ छै लाइन। इएह मतलब अगर हम लाइनके बात करियै तऽ लाइन किछु नहि छियै, पॉइंटके एकदम सटा सटा कऽ जखन राखल जाइ छै तऽ लाइनके फॉर्मेशन होइ छै। आओर लाइन आओर पॉइंटमे एगो डिफरेंस ई छै कि पॉइंटके पास कोनो भी डायमेंशन नहि होइ छै, ना लेंथ होइ छै, ना ब्रेथ होइ छै, ना हाइट होइ छै। लेकिन लाइनके पास एगो डायमेंशन होइ छै। की डायमेंशन होइ छै? लेंथ होइ छै। यानी लाइनके पास की होइ छै? Line has dimension, line has dimension only length. लाइनके पास जे होइ छै ओनली लेंथ होइ छै। आओर पॉइंटके पास की होइ छै? ना लेंथ होइ छै, ना ब्रेथ होइ छै, ना हाइट होइ छै। आओर पॉइंटेके से मिलके की बनै छै? लाइन बनै छै। तऽ ई बात अहाँके एतऽ तक क्लियर भऽ गेल हैत। आगाँ अगर आब हम बात स्पेशली लाइनके बारेमे अगर अपना सब बात करनाइ चालू करियै तऽ लाइनमे जे होइ छै, लाइन दू प्रकारके होइ छै। लाइन दू प्रकारके होइ छै। कोन कोन होइ छै लाइनके प्रकार, से हम अहाँके बता दी। लाइन होइ छै एगो कर्व लाइन होइ छै आ एगो स्ट्रेट लाइन होइ छै। क्लियर? कर्व लाइन आओर स्ट्रेट लाइन। तऽ कर्व लाइन की होइ छै आओर स्ट्रेट लाइन की होइ छै? एकदम सिंपल छै। कर्व लाइन जे टेढ़ होइ छै आओर स्ट्रेट लाइन जे सीधा होइ छै। ठीक? जे स्ट्रेट लाइन जे सीधा होइ छै आओर कर्व लाइन जे टेढ़ होइ छै। तऽ आगाँ आब अपना सब की करब? एखन स्ट्रेट लाइनके बारेमे एहि चैप्टरमे जे मेनली अहाँ पढ़बै लाइन एंड एंगल्समे, ओ स्ट्रेटे लाइनसँ रिलेटेड बात पढ़बै। यानी एहिमे कर्वके जोड़ा अहाँके नहि मिलत, यानी कर्व देखाय लए नहि मिलत, सब जगह स्ट्रेटे लाइन मिलत। तऽ स्ट्रेट लाइनके बारेमे अपना सब पढ़ब। तऽ चलू, बनल रहू हमरा सङ्गे, स्ट्रेट लाइन अहाँके देखबै छी। चलू, अपना सबके समझैके छै लाइन की होइ छै, लाइन सेगमेंट की होइ छै, रे की होइ छै। लाइन की होइ छै, एगो जनरल व्यू अहाँके हम बता देलहुँ कि लाइन पॉइंटसँ मिलके बनै छै आओर पॉइंटके सटा सटा कऽ राखल जाइ छै तऽ लाइन बनै छै। आओर पॉइंट की होइ छै सेहो बता देलहुँ। Point has no dimension, line has only one length, यानी only one dimension, that is length. तऽ आब बात करियै लाइन एतऽ कोन सेंसमे आयल छै आओर एतऽ लाइन सेगमेंट कोन सेंसमे आयल छै आओर रे कोन सेंसमे आयल छै, से अगर बात करियै तऽ देखियौ, लाइन किछु एहन तरहक फॉर्मेशन होइ छै। ठीक? बस अहाँ एगो चीज एहिपर गौर करबै। देखियौ, लाइन छियै सिम्बोल। ठीक? लाइन सेगमेंटके अगर हम बात करियै तऽ एना छै। पहिले अहाँ एक बेर देख लिअ। आओर रेके अगर हम बात करियै तऽ एना छै। तऽ एकरा हम समझैके कोशिश करब। अहाँ अगर चित्रसँ देखैके कोशिश करबै तऽ अहाँ एगो चीज देखियौ, लाइनमे दुनू तरफ एरोके सिम्बोल लागल छै। लाइनमे दुनू तरफ एरोके सिम्बोल लागल छै। लाइन सेगमेंटमे कोनो तरफ एरोके सिम्बोल नहि छै आओर रेमे रेमे सिर्फ एक तरफ एरोके सिम्बोल छै। क्लियर? ई चीज अपना अहाँके सिर्फ फिगर देखलियै आओर एते अन्तर फिगरसँ देखा देलकै। आब एकरा अगर हम शब्दमे बयाँ करियै तऽ ई एगो एहन लाइन छियै, ई स्ट्रेट लाइन अहाँ एकरा कहि सकै छियै। अगर कहै लए चाहियै तऽ एकरा स्ट्रेट लाइन अहाँ कहि सकै छियै। स्ट्रेट लाइन एगो ई एहन लाइन छियै जे दुनू तरफ बढ़ै छै, जे दुनू तरफ अनन्त बिन्दु तक बढ़ै छै, यानी इन्फिनाइट। एकर कोइ अथी नहि छै, एंडिंग पॉइंट नहि छै। यानी एंड पॉइंट एहि दुनू साइडमे से एकरा कोनो एंड पॉइंट नहि छै। इन्फिनाइट तक ही आगाँ बढ़तै, एकदम शाहरुख खान जकाँ। जेना शाहरुख खान एना कए कऽ बजबै छै तऽ दुनू तरफ शाहरुख खान एना करै छै, तहिना ई दुनू तरफ, यानी लाइन की भऽ गेलै? शाहरुख खान। यानी स्ट्रेट लाइन शाहरुख खानवला काम करै छै। अगर लाइन सेगमेंटवला बात हम करियै तऽ ओ कसि कऽ बाहोमे चले आओ वला बात छै। ये अपना आपमे की करै छै? दुनू तरफ रुकि जाइ छै, यानी ई रुकि जाइ छै एक तरहसँ एतऽ। यानी देखियौ, अगर हम बात करियै लाइनके, अगर लाइन ए बी छै, ठीक ने, तऽ लाइन ए बी मे ई कहानी होइ छै, दुनू तरफमे से कोनो तरफ एंडिंग पॉइंट नहि होइ छै। शाहरुख खान जकाँ दुनू तरफ हाथ बढ़ा लै छै। यानी आ एकरा एहि सिम्बोलसँ हम अरेंज करै छियै। लाइन ए बी हमरा लिखैके रहतै तऽ एना कए कऽ दुनू तरफ एरो लगा कऽ ए बी पर डालि देबै। ई चीज अहाँके सीखैके यऽ। दोसर बात, अगर लाइन सेगमेंटके हम बात करिए, जेना सेगमेंट, सेगमेंट मतलब होइ छै कोनो चीजके पोर्शन, सेगमेंट मतलब होइ छै कोनो चीजके भाग, तहिना लाइन सेगमेंट अर्थात लाइनके भाग, लाइन सेगमेंट यानी लाइनके भाग जे ऊपरमे अपना सब पढ़लिए, एहिमे की कयल जाइ छै, किछु नहि कयल जाइ छै, सिंपल दुनू तरफसँ लाइनके लोलकी तोड़ि देल जाइ छै, यानी ई एरो तोड़ि देल जाइ छै दुनू तरफसँ एना एना कए कऽ, आ एतऽसँ ई उठा कऽ आनि लै छै आ कहै छै तोहर दुनू तरफसँ लोलकी तोड़ि देलियौ हँ, तू ना आब एहि कात बढ़बही ना एहि कात बढ़बही, यानी एकरा पास दूगो एंडिंग पॉइंट भए जाइ छै, यानी एकर कोनो दिसन यानी एते टाके लाइन अपना मोनसँ आब एतबी टाके रहतै बढ़ि नहि सकै छै, लेकिन ओतहि लाइन जतऽ चाहतै ततऽ तक बढ़ि सकै छै। आ लाइन सेगमेंटमे की होइ छै, दूगो एंडिंग पॉइंट होइ छै, लाइनमे या स्ट्रेट लाइनमे एकोटा एंडिंग पॉइंट नहि होइ छै, मतलब line has no ending point, या ई कहियौ straight line has no ending point, but line segment has two ending point, यानी लाइन सेगमेंटके पास दूगो एंडिंग पॉइंट होइ छै। क्लियर? एतय अगर हम बात करिए रे के, तऽ रेमे कहानी की होइ छै, रेके कहानी ई होइ छै कि एकदम सिर्फ ई एक साइड बढ़ै छै, सिर्फ ई एक साइड बढ़ै छै और एकर एगो एंडिंग पॉइंट होइ छै, यानी रेके पास एगो एंडिंग पॉइंट होइ छै। जेना सुरुज भगवानके अहाँ देखैत हेबै, सुरुज भगवान प्रकाशके सोर्स छथिन और एतऽसँ जे लाइट आबै छै ओकरे अपना सब रे कहै छियै, और रे जखन अहाँ कहै छियै तऽ एकर मतलब अहाँ ई कहै लए चाहै छियै जे सूर्य भगवान एंडिंग पॉइंट छथिन आ एतऽसँ जे रे आबै छै ओकरा रे कहै छियै, यानी रेके पास एगो एंडिंग पॉइंट होइ छै, रेके पास एगो एंडिंग पॉइंट होइ छै और लाइन सेगमेंटके पास दूगो एंडिंग पॉइंट होइ छै और लाइन स्ट्रेट लाइनके पास एकोटा एंडिंग पॉइंट नहि होइ छै। मेन बात अहाँके ई याद राखैके यऽ। दोसर, लाइन सेगमेंटके लिखैके लिए ए बी पर जस्ट अहाँ एना कए कऽ एगो दए देबै, एरो दैके कोइ जरूरी नहि छै। अगर हमरा रेके दर्शाबैके छै तऽ हम ए बी लिख लेबै, अगर ए बी रे छियै तऽ ओहिपर एना कए कऽ ई दर्शा देबै। क्लियर? ई मेनली अहाँके एते समझैके रहए। एते समझलाके बाद आगाँके जे भी कंसेप्ट छै ओ अहाँके हम आओर समझायब प्यारसँ। आइके लिए बस एतबी। अहाँ सबसँ वएह रिक्वेस्ट करब कि शेयर करियौ, सब्सक्राइब करियौ, आओर सङ्गे एके बात एगो बात सेहो कहब कि केओ भी बच्चा जे मैथसँ भागि रहल छी ई सोचिकऽ कि हम इलेवेन्थमे मैथ नहि लेब, नवमा आओर दसमामे कहुना कए कऽ मैथसँ पास भऽ जायब तऽ अपन काम चलि जेतै, तऽ नहि, ई पॉसिबल नहि छै। ई याद राखब, जिन्दगीके हरेक कदमपर अहाँके मैथ मिलत। अगर अहाँ कॉमर्स लेब तैयो अहाँके ग्रेजुएशनमे जाकऽ एगो पेपर मैथके दैए लए पड़त। अगर अहाँ आर्ट लेब तऽ आर्टे लए कऽ अहाँ अपन जिन्दगी नहि चलायब, आगाँ अहाँ जनरल कम्पीटिशनके तैयारी करै लए जरूर आयब या कोनो भी कॉलेजके एंट्रेंस देब जतऽ कि मैथ एकदम पहरेदारके तरह खड़ा रहत, यानी दसमा तकके मैथ अहाँके पीछाँ एकदम नहि छोड़ि सकैए। ताहि दुआरे अहाँसँ हम रिक्वेस्ट करब कि एहि चीजके अहाँ कनि एफर्ट लगा लिअ आइ, जे काल्हि बादमे अहाँके पछतावा नहि हुए जे ओहि टाइममे नहि पढ़लहुँ, आइ हम आब कतहुके नहि छी, जे हमरा मैथ नहि आबैए ताहि दुआरे हमरा पढ़ाइ छोड़ि दैके चाही या किछु आओर कए लैके चाही। तऽ मैथ ताहि दुआरे इग्नोर नहि करब, जे मैथ छोड़बै ओकरा पढ़ाइ छोड़ैके नौबत चलि आयत, ई हम लिखिकऽ दए सकै छी। दसमा तकके मैथ अहाँ छोड़ि नहि सकै छियै, 11वीं 12वींमे अहाँ छोड़ि देबै तऽ काज चलि जायत, हम मानै छी बातके, लेकिन दसमा तकके मैथ हरेक जगह मिलत, अहाँ जतऽ जेबै ततऽ दसमा तकके मैथ मिलत। तऽ धन्यवाद। आओर एक एगो बात फेर कहब कि जय मिथिला जय मैथिल। जते शेयर कऽ सकै छी तते शेयर करू। हम अपन क्लास आब सी बी एस ई ओ वलाके लिए चालू कऽ देलियै, जेनाकि अहाँ देखलियै इंग्लिशमे सबटा चीज छै आओर ई चीज। आओर एगो बात इहो बता दै छी, अगर अहाँ सी बी एस ई बोर्डके छी आओर एगो दूगो मित्र अहाँके अगर बिहार बोर्डके हइ तऽ अहाँ हुनका बता सकै छियै कि इएह चैनलपर बिहारो बोर्डवलाके लिए हम क्लास दऽ रहल छी मैथमेटिक्स स्पेशली, आओर अहाँ सबके लिए तऽ फिजिक्सोके व्यवस्था छै सी बी एस ई वलाके लिए। तऽ धन्यवाद, बाय बाय, जय मिथिला जय मैथिल।